आइ गे तू कहियो स्कूल केना जाइ छी पढ़ लागे? हमरा पढ़े में नहीं निक लगैया। तू खाली कुर्सिया पर अभी आराम से बैठल। तो कथी हमरा पढ़े में नहीं निक लगैया। पढ़े में नहीं निक लगे कहै छी स्कूल जाला त नहीं जाइ छी स्कूल। स्कूल से आधा पेरा में घुर के चले छी घर है आ नहीं घर एकोटा काम करै छी। तो तू कोन पढ़ल छी? तो हम नहीं पढ़ल छी त तोरा कहै छी पढ़े ला ने। हमरा पढ़े में निक नहीं लगे। निक नहीं लगे ओनाहिते जाइ छी त एकर मतलब टाइम पास कर ला स्कूल। हां टाइम पास करो जाई पूरा संत आदमी छी हम। तब थाबू बने एक कोट घर के बांधल गई आए कहै छी देखी त के हम आएगा काटो ले त ई छाड़वा मैं काटत ना। तोर माता बाप नहीं हो अनेरे जन्मल छे तो या है ओकर बाप आया आ यहां बड़ बाजै छी पढ़ना लिखना कुछ नहीं जीरो जीरो हरदम आबित रही है अंडा। तोरा पढ़े में नहीं निक लगता? अंडा नहीं होता है पढ़े में। बियाह करबे बियाह करे में निक लगे है आय नहीं कर एकटा बुढ़वा घर वाला का दो 80 बरस के वही ओकरे जोरा निक लगता। अहाँ के बंठा मिलल लिए देखू त का जब तू बंठा छैन तहन कहत रहै छी त कहत ने मुंह संभाल के बात कर। बंठा छै त नहीं कहत एकरा एकटा 80 साल के बुढ़वा एते मोटा 108 किलो के आदमी ओकरा जोरा एकरा लगन फेरा करा दू। हम हम करबे ने देखि हम कथि कहै छली दोछिनिया के बात में लाइक गेल में पढ़ू बंठा घर वाला कॉलेज ना आ कहली उ मोटर बिगड़ गेल लेकिन मोटर वाला के फोन करू त कपड़ा खींचै छी त हम ढो ढो के नहीं सकबै डोल में पानी ढो ढो के ढो लेबै त कथि भऽ जाय एते मोटाइल से पेट कम भ जाय। हे एते बड़का जे गाल फुलैने छी ने सटकाइए देबै एक झापर में। आज बात नहीं छी ने बुढ़िया सुन ना। हां कहली कि जल्दी मोटर वाला के फोन करू ओते दूर कल गरा लेने छियै कम से कम नजदीक में गरैती त कम से कम दिक्कत नहीं होती दो दिन जे से झेल रहे लेतिए। मोटर वाला के मोटर वाला के फोन करू ना। अरे छी ना भाई बहिन एक के है तो पेट कम भ जात इनका पानी ढो लेते। अपना गाल के बारे में सोचू जब हम पढ़ती जा फूल निक लगै छी बुढ़िया मुगी फोन जाय है त जाय त जाय दू ना त हमरा कथि कहै छियै। हेलो कता छ आ दर्दिया के पूछ ले कत छ कथि खाना खेला कि नहीं खेला मांस खेला कि आलू खेला जल्दी काम के बात नहीं करते। ओए सुनत हतै त दुकान में छ तू ओ नया मटर के खोल के छोड़ देना छ ओइ यार आ कोई आब के चोरी कर लेते त हम देखबै ओइ ना उहे सारा दुआ से लेबै हम तो तू आब के जल्दी सेट करा ना पानी ढोय में दिक्कत होय एकरा। कहि ना हमर घर वाली कोमल है। हमर घर वाली कोमल है काम करे में कोरिनिया है। हां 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 जल्दी आवा। हां है त जल्दी आवा ला ए दर दुनिया के कोरिनिया कोटी वाली त तू छै गे घर वाला झगड़ा लगबी छै आंखि में ले अनर घस लेना छै आ छोरा सब लाइन मारी छै तो जल्दी कहू जल्दी आबे है ना ई पानी ढो ढो के हम नहीं करै छी रे हट ना हमरा पर लागल जखन तखन के के घर में मोटर बनवा के रहै है कल बनवा के रहै है कत गेला पीपी पीपी के है चाची जी आए बकरी जका ए मोटर पे मिस्त्री छी आए के भाई के दैया के दैया दैया है का भगवान चल लेते ना हमरा है देखो कोमल कोमल हाथ दुखाए। ओइ दिना ई मिस्त्री आयल रहै त कहलकै खोल के एगो सामान नहीं रहै त हमरा कहलकै हम दोसर घरे गेलै चोरा लेली त ओकरा से तिरैती। हां छोड़ती है क्या सामान आन के दीथी तब न लगा दी चल हां हां चल ओइ दिना तू मटर खोल के चल गेला कैला केहन आदमी छ ओइ दिना आब हे आब पानी ढो पर पेट छलै ने पेट कम भ गेलै त ये नहीं बचबी त नहीं होतो जो चाय बना चाय पीबे की कॉफी। हां हां कॉफी में बड़ खखार भ जाए चाय भले ही बना जाओ चाय बना दो है कम दूध बेसी पानी एकरा खातिर ऑर्डर नहीं मार हमरा हे या कनका चीनी बेसी क देबी। हां चीनी द दे बा चाय पत्ती कनी कम में दे के है। हां तू हमरा घर वाली कोई निकला धक्का लगबे छ देख त हमारा आदत है धक्का लगबे के तोरा कैला लग जाए त कैला हटले भक्का बात कर ना मोटर के जे धक्का लगबे छी त मोटर अपने भमका लगे है पानी नहीं है वाह है मोटर वाह खोल के छोड़ दे चल केहन आदमी है की जाने के लिए कौन को बुद्धि नहीं है दिमाग नहीं है ये त केना करता है चला लपके ये खोल के ओइ दिन आहिना छोड़ देने रहो। हां त फिट कर फिट कर चोर और चोरी करे ला याद रहे है एक मिनट के काम है लगले भ जेत। यहाँ हटू ना यहाँ हटू ना हे कुत्ती का एकरा सही में चोरी भ जैती है। ए सुनू ना ये अहाँ के नाम कथि है? हमार हां प्यार से लोग लडुआ कर वो ना लड्डू लड्डू। हाँ। तो हम अहाँ के लड्डू ये कहब। लड्डू जी हम अबै छी कनी काम है अहाँ करू। हां ओकरा कहू कानी नहीं आबै है छोड़ छाड़ के चल जाइत रही है गदैया गे वो त विद्यार्थी है मास्टर त मेन हम छी त मास्टर जे जे कहबै से से कर हे त ल हम आबै छी हे देखलह गा पीपी के जे बहिन है से बड चिकन है गदैया गदैया चाय बनवा गेली हम त ऑर्डर देलिया जे बेसी का चीनी धकला बढ़िया से फिट क द एहि घर से आनि गानि भऽ जेता जखने कि हमरा बियाह भेलो तोरा भोज पर भोज घर अही मोटर के पानी पिएब हैं बढ़िया से पानी ओकरा सेट कर ओहि दिना कहने रहे हमरा फुर्सते नहि रहे तऽ हम कथी करती हम तऽ दोसरो घरे जाइके रही ना ताहि दुआरे पकड़ा पड़ता बढ़िया से कर पीपी या पीपी के बहिन नामो ने पूछलिए कथी कहिए केना कहिए या पीपी के बहिन पीपी के बहिन सुनबो ने करही सुनते हे तो काम कर हम कर बजे नहीं अबै छी हैं या पीपी के बहिन छियै पीपी के बहिन चाय लियो गा कथी आंख में आंख मिला के तक गा चाय दिए ले तो तू चाय दाई ना जोड़ा घर में वना नहीं खिसियो ना पीपी कथी ना खिसियो जा घर में तू जाके अपन काम करेगा ता कते पढ़ल है नहीं पढ़ल नहीं पढ़ल है 5 में है मुंह कर त बुझाय छला मटरी कुटरी कइने है 5 में है त 5 बारी फाइलो भगाल रहे कल जाके अपन काम करेगा वना नहीं कर कथी ना करते है है वना नहीं करो ना अपन काम चुपचाप कर के और पैसा ले आ घरे जा अपन पीपी के बहिन छियै या पीपी के बहिन नहीं सुनी केना कहिए वो मिस्त्री गैया गैया हे पीपी के बहिन छलैया बड चिकन मुँह कान हमरा हमार बाऊ हमरा लागी 10 ठमन लड़की खोजलकै हमरा नहीं मन पसंद भेल आ ई की होतै छोटका सारे होतै तऽ की होतै पीपी के बहिन हमरा एके बाजीमे जचि गेल बड चिकन बड बढ़िया बजबै छियै तहूँ बातचीत कऽ लिहऽ पीपी के बहिन छियै यै या पीपी के बहिन सुनो ने ले ओकर भाई या पीपी के बहिन सुनबो ने करी बहिन यै या कथी ल बजलिया देख की नाम हबे लवली लवली गदैया गदैया या नामो बड़ पसीने नहीं है हैं कहलिए अहाँ के भाई शादी बियाह के बातचीत कर रही कि ना नहीं करी 5 क्लास फेल से कोई बियाह नहीं करी ये हमरा लग में त मूर्ख से ल क बीए एम ए के लड़की सब चली कैला बीए एम ए के रहल त नट भाटुन बनै हेतै कंपनी में नौकरी लगा दै छियै मूर्खा भी रहै तऽ अपना जरे संगे संगे लबै छै कनि इहे उठा देलक कनि एकरा पकड़ि लेलक ओ सब कामे रहै है हमरा संगे यहाँ चलू नौकरी के पूछे के पूछे नौकरी नहीं कह के मतलब जे हम अहाँके केहन लगै छी ओहन बात नहि कहू बैठल में छुछुनर जकाँ लगै छै देखियौ तऽ आ मोगिया बा मोगिया कहली एन्ना एन्ना कथी करै छी एन्ना एन्ना कथी करै छी अहाँके मुँह से मोगिया बा कहलिए ना बड़ चिकन ये भगवान हमर मुँह है कि कथी है अमृत है न अहाँ जब पहले नजर में जे हम एलियै ना अहाँ जे कहलियै हम मोटर वाला अलै तऽ हम कहलियै कोन पाप लागल जे मोटर वाला छी आइ जे कोनो जॉब में रहिती हम बड़ पैसा कमाइ छै पूछू ना बड़ पैसा मोटर जे सेट करबै ना तऽ 2000 लेबै एकरा से। अरे चरबा तो हमर ननद के पटाबै छै ओ 5 क्लास में 5 बाजी फेल भेल ननद के तो रुक चरबा हम अखन चुप रहै छी आ जखन मोटर बना लेतै ई चरबा के एकोटा मोटर के पैसा नहीं देबै बनाए तो जेहन ई आयल तेहन भेज देबै पटो कते तू चांस लेबी मुँह देखै छी। अहाँ संगे बतियाइमे बड़ चिकन 2-2 हजार के जे ढौआ कमाइ छियै तऽ एक महीनामे बुझू जे 25-30 घरमे मोटर बनबै छै। तो 50,000 के महीना हमरा बैंक मनी ऑर्डर होई है हैं आ तै पर से हमर बाबू है सरकारी जागीर में तो ओकर ढौआ अलगे होई है। हमर पूरा परिवार कमाई है। दिल्ली में 5 मंजिला घर है अपन। हाँ दिल्ली में दिल्ली में गोलमाल है भाई सब गोलमाल है टुंग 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 आ झूठ बोले कौआ कटतऊ आ काले कौए से डरियो ई ससुरा चल जेतौ तोरा बेच के खेतऊ है वहन गीत होई है तो केहन गीत होई है? देखियो भौजी वो गीत नहीं होई। ए भौजी नहीं कहू हमरा। देखियो मार का पिफी का घर वाली छियै ना। हां त हम अहाँ के नो नहीं धोई ना। ए पिफी के घर वाली छी त के मतलब ई ना कि अहाँ हमरा बजेबै तो बजबै थोड़बे छियै बाक भौजी कहीं के हम त ओहिना कहै छियै जे हमरा बड़ पसीन त हम कथि करू हैं त ओइ दुआरे एना करू ना अहाँ के पसीन है अहाँ के नीक लागे है लवली ई नीक है छुछुन्नर जी का छुछुन्नर कहियो काल नीको भ जाय है अहाँ के नीक लागे है ना मन करी संगे रह के हां राखी बांधलू सब दिन भाई बहन के रिश्ता संगे भ जाते की होय खूब राखिए नहीं भाई बहन के रिश्ता वनी हमरा ले राखियो है पोर साल हम तारे इहे बांध देबै तो मार बहु मखिन ते हम है मोटर ठीक करे वाला दिन हम बियाह करबै गदैया मोटर ठीक वाला करी तोरा बने भीख मंगा है हां मरबो मुंह बियाह लगबे करू गदैया गेल मुंह का दोते चिकन हो दुर्गा रूपा लोल के ना छै पिफी भैया का ये कत गेलिए खाली टीवी देखत रह खौका कहीं का अत कथि कथि भ गेलै की से की लाह भ गेलै नहीं देखैए कथि भेलै कथि भेलै ठीक भेलै कि नहीं भेलै पूछू ना ठीक भेलै है मटर की नहीं है मशीन है धीरे धीरे त ठीक करते है ओते टाइम लगे है गदैया के कोनो स्विच है जे दाबि दही पूरा जोरा पड़ै है दिमाग इंजीनियर के दिमाग लगबे है कोन है लाइन के कोन है अर्थिंग के कोन है कॉल के कोन सबटा चेक क क देखी ना भाई भीड़ के देखा ना कोन है केना हम भीड़ के हम मास्टर आदमी छी तालीम देने छियै त वो जेना करतै तेना देखबै ना बाद में चेक करबै हम तभी चला अभी तक नहीं मोटर लगले उठू ना अगर लागि जतै ना बेसर मिलो जे पचौनी जगह बैसल छी चल जा तू घर में चल अरे कथि काहे आबै छी रह दह ना रह दह ना कथि भेलै से तू अपन काम करा ना चुपचाप करबे करै छी की तोरा ई रिश्ता सब तोरा सबके नहीं पसिन भेलो कोन रिश्ता कहिए कि नहीं कहिए केकर रिश्ता हम हां महीना के 60 यानी सुना ना ओहिना तिरियाई है महीना के 60,000 कमाई छी त 60,000 कमाई छी त तू हमरा देबह दिल्ली में 5 मंजिला घर त हमर घर वाली के नाम पर कह देबह काला कथि कोन का पा कहलियै जे तो तोहर जे बहिन है ना लवली हां लवली हमरा बड़े पसंद भ गेलै हम कहलियै बियाह दान कर लितियै त की केना बात है तोरा बियाह दान करबे तू आज रे एगो मटर के मिस्त्री जे रे हे मिस्त्री के कमजोर नहीं बुझ अखनो छाती से एक धक्का मारबे केनो आम गाछ खसि ए खसि पड़तो काने आम गाछ तोरा मने कथि हम कमजोर छियै कमजोर मर्दबा छियै कमजोर रहे त ई मथि मर्द रहे त ई केला लग के बुलै छ ई आगे ई बड़े काम लगै है नाक में पोटा आयल धाब दाबर पोछलू जखने घाम एलै एना के पसीना पोछलू रौदा बेसी लागलै एना के के चलऽ लागू बड़े काम करी हां आ जखन झाड़ा फिरू तखन पंछी आई से ओइ सब नहीं कथा मंजूर है त छोड़ दियो हम भले दोसर ठाम देखो मोटर ताले ठीक करते ना ठीक कर दो आ तै के बाद जत्ते नैन मोटका कने सबके हिसाब किताब करके उल्टे ओकरे से पैसा लेके लात मार के भगा करबे करबे उहे हां जल्दी जल्दी ठीक करू यै ठीक भ गेलै ओकरा कष्टे भ गेलै 2000 रुपया दियौ ना भ गेल कते रुपया 2000 2000 हां गई लवली हमर आवता हां ई कते बजे नैन मोटका करले 10 बजे 10 बजे गदैया के 10 बजे कहां गए 8 बजे के लिए 8 बजे कहली ना 1 बजे के भेलै 300 रुपया 8 3 24 400 रुपया लाउ गदैया ओना कहला हिसाब करै छै गाय ओकरा से नैन में टका कहली त हिसाब किताब करबै ननद के कमाई खाइ छै तो के बेटिया के कमाई खाइ छै हम अपन पीपी घर वाला के कमाई खाइ छियै 2000 रुपया ला न त हमरा से मांगते 400 रुपया उनटे ओहन कतो हिसाब भेलैया त केना नहीं भेलै त कहला नैन में टका या से 300 के नैन में टका का है ना तो हम सब 5000 ले चला 10 बजे आरो नैन में टका करब हमरा दिस तक हां त करू पूरा पूरी एको राति नहीं नैन में टका बेसी करबै पूरा पूरी कह के तन पैसा सदाओ अहाँ के भाई भाउज बड़ निमन है नैने में टका में केहनो काम करा लिया या ना करू ना घर जे बनायब तऽ मिस्त्री के खोजि ले, मिस्त्रियो नैन मटका करतै तऽ मंगनीये घर भऽ जायत। संठिया गेल छी की? नहि, संठी भऽ गेल छी अहाँके प्यार ने। पागल भऽ गेल छी अपन हाथ देखियो, हमर देखियो ना। हाइटो मिलते है, खाली अहाँके एक डोका सन के हमरे घोंघा सन के एतबे फरक है ना।